भोग बनबै लए जा रहल छी भगवान लए। बार बार राधे कनि बेस कम करू। बार बार व्यक्ति भगवान के नाम लै छथिन तऽ कहलखिन त्यागेन तपसा ब्रह्मचर्येन, ब्रह्मचर्य पूर्वक त्याग कऽ के ओ वस्तु ग्रहण नहि करब जे नहि ग्रहण करबाक चाही। एहि तरह व्यक्ति पाप नष्ट कऽ सकै। राजा परीक्षित कहलखिन सरकार यदि ई नहि कयल हेतै तऽ जे सब ज्ञानी हैत, समर्थवान हैत, वएह कऽ सकैए, लेकिन सामान्य व्यक्ति कल्याण केना हेतै हमरा से कहू, जकरा ज्ञान नहि छै। कलयुग में तऽ व्यक्ति के नहि ठीक से व्रत कयल हेतै, नहि ब्रह्मचर्य के पालन कयल हेतै, नहि तपस्या, नहि त्याग, एहन व्यक्ति कल्याण केना हेतै? तऽ बड़ा सुंदर उपाय कहि रहल छै। केचित केवलया भक्त्या वासुदेव अघन दुनवंति कार्त्स्नेण निहारमिव भास। केचित केवल कहै छथिन केवल भक्ति केलासँ सबटा पाप नष्ट भऽ जेतै। मानव बुते पाप हेबे करतै, जन्म जन्मांतर से करैत आबि रहल छी, तऽ एहि पापक दंड नहि भेटै तऽ की करबाक चाही? कहलखिन भगवान के भक्ति करू। केवल भक्ति केला से सबटा पाप भगवान क्षमा करे लए तैयार छै। गीता में भगवान कहलखिन सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज। सब चीज के छोड़ दियो, ई नियम ओ नियम ओ फला, ई सब, केवल हमरा शरण में आबि जाओ, शरण में आबि जाओ। भगवान लग में जाइ छियनि तऽ मस्तक झुका के भगवान के प्रणाम करै, जिनका श्रेष्ठ लोक मानै छै तकरे प्रणाम करै छै व्यक्ति। मने अहाँके शरण में छी सरकार। आ जखने भगवान देखै छथिन हमर शरण में आबि गेल तऽ भगवान ओकर समस्त पाप ताप के सन्मुख हो ही जीव मोहि जब ही जन्म कोटि अघ ना सही तब ही। एक जन्म ने, 100 जन्म ने, 1000 जन्म ने, अनंत जन्म के पाप तत्क्षण भगवान नष्ट कऽ दै छथिन। जेना कतबो अहाँके जार हुए, भयंकर जार छै, अग्नि लग में जाके बैस जाओ, जार भागि जेतै कि नहि भागि जेतै? कतबो गर्मी छै, पंखा लग में बैस जाओ, अंधकार छै, सूर्य के उदय हेतै तऽ भागि जेतै कि नहि भागि जेतै? ठीक तहिना भगवान लग में जखन अहाँ पहुंच जेबै तऽ पाप के सामर्थ्य नहि हेतै, भगवान के सामने में पहुंच जाओ। प्रायश्चित्तानि चीर्णानि नारायण परांगमुखम। हे राजन, सबसे पैघ प्रायश्चित छियै भगवान के शरणागति। नहीं तो कतबो व्रत यज्ञ करबे अहाँके पाप नष्ट नहीं हैत। जेना शराब के मदिरा के, शराब मदिरा जे छै, मदिरा के जे घट छै, शराबक जे बोतल छै, तकरा गंगा महारानी पवित्र नहीं करै छथिन। गंगा महारानी सबके पवित्र करै छथिन, 3 गोटे के पवित्र करे के सामर्थ्य गंगो में नहीं छै। ब्रह्म पुराण में दिलखिन है सर्वत्र पावनी गंगा त्रिषु स्थाने सुदूषिता मलेच्छ स्पर्शे सुरा भांडे अन्योदक विमिश्रिते। गंगा महारानी सबके पवित्र करै छथिन, लेकिन 3 व्यक्ति के पवित्र नहीं कऽ सकै छथि गंगा। जै बर्तन में एक बेर दारू राखि देल गेलै, ओहि बर्तन के यदि अहाँ 1000 वर्ष के लेल गंगा जी में डुबा के राखि देबै तैयो पवित्र नहीं हेतै। ओ शराब एतेक अपवित्र चीज छियै। अब किया छियै नहीं छियै तकर ई क्वेश्चन आंसर करे के वक्त एतऽ डिस्कस करे के टाइम नहीं है भाई। बस शास्त्र कहि देलखिन तो कहि देलखिन। अब अगर डिस्कस करबाक हुए तऽ अलग से बैसू। हाँ, लोग डिस्कस करे लगे छै। दोसर नंबर देलखिन यदि अहाँ गंगा लऽ के आबि रहल छी आ केओ मलेच्छ व्यक्ति छू देलक, मलेच्छ माने बुझै छियै अहाँ, जकर हमरा अहाँ से नियम कानून उल्टा छै ओ मलेच्छ भेल। ओ भेलै मलेच्छ, मलक इच्छा हरदम दूषित। ट्रेन में जाओ, जाके देखियो अहाँ वह डिब्बा में खा लेत, वह में समेट के फिर रख लेत, फिर दोपहर में भूख लगती फिर खा लेत, हाथों पैर नहीं धोत, फिर साँझ में रात में भूख लगती तखनो खा लेत। मलेच्छ छियो, ओकरा एहि सबसे टेंशन नहीं छै, ऐंठ कुछ के विचार नहीं छै। हमरा अहाँके विचार है, पानिओ पीब तऽ हाथ धोब, चाय पीब हाथ धोब, नाश्ता करब हाथ धोब, कतहु बाहर जायब घर आयब तऽ पैर धोब, पहिले भोजन करै लए बैसब तऽ पहिले पैर धोब, रात्रिमे सुतऽ लागब तऽ हाथ पैर धो के सुतब। बड़ा विचार छै सनातन धर्म। और तेसर नंबर देलखिन जे गंगा के जल में यदि अहाँ दोसर जल मिला देबै तऽ अपवित्र भऽ जाइ छै। गंगा के जल में ऊपर से दोसर कोनो जल मिश्रण नहीं करबाक चाही। अब पूजा करबाक रहते तो लोटकी में गंगा जल आना तो ऊपर से पानि ढारि देते। अहाँके जतेक गंगा जल छै ओहि लऽ कऽ पहिले पूजा कऽ लिअ, गंगा जल सैत गेल तऽ सामान्य जल से अहाँ पूजा करू, दोख नहीं लागत। आ ई फेंट फेटाबे के चक्कर में गंगा जल के एहि चक्कर में नहीं पड़बाक चाही, नहीं तो गंगा जल दूषित भऽ जाइ छै, शास्त्र कहै छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। सकृण मन कृष्ण पदारविंदयो। जखन मनुष्य अपन मन के भगवान के चरण कमल में लगा लैए, ओ मन अपने पवित्र भऽ जाइ छै। अहाँ मंदिर जेबै, पूजा करबै, नाम जप करबै, पाप अहाँके देहमे नहि रहि सकैए, संभव ही नहि छै, पाप नहि रहि सकैए। कहलखिन सरकार कनि उदाहरण दियौ। कान्य कुब्जः द्विजे कश्चित् दासीपति रजा मिलः नामनानुष्ट सदाचारो दास्या संसर्ग दूषितः। एकटा कन्नौज नामक नगरमे, कान्य कुब्ज नामक शहरमे अजामिल नाम के ब्राह्मण रहै छलाह। अजामिल धर्मात्मा रहे, माता पिता पत्नी रहथिन। लेकिन एक दिन जंगल में समिधा आने लए गेला तऽ एकटा बेश्या के देखलखिन नग्न अवस्था में, और नग्न स्त्री के देख के मोहित भऽ गेलै, होश उड़ि गेलै। परिवार, माता पिता, पतिव्रता पत्नी, बच्चा सबके त्याग कऽ देलखिन। स्त्री चीजे वएह होइ छै। गोस्वामी बाबा कहै छथिन ने रामचरित मानस में, दीप शिखा सम जुवती तन, मन जनि हो सी पतंग, मन जन हो सी पतंग। दीप शिखा सम जुवती तन, जेना डिबिया के टेमी दीपक के टेमी होइ छै ने, लौ स्त्री वह चीज छियै। यदि वैदिक धर्म के अनुसारे प्राप्त हुए, विवाह धर्म के अनुसारे, तखन तऽ ठीक छै भाई, नहीं ले और अहाँ स्त्री के संग कऽ रहल छी अथवा विवाह भऽ गेल पर स्त्री के संग कऽ रहल छी, तऽ जेना एकटा दीप पूरा गाम के जरा सकैए तहिना पर स्त्री अहाँके जीवन के नष्ट कऽ सकैए। स्त्री देखे में भगवती सनक लगै छथिन, हुनका दूर से देख के प्रणाम करी, जतेक वएह मोन से प्रणाम करी, खूब प्रणाम करी, किया तऽ भगवती छथिन। सब सप्तशती में कहै छथिन माँ भगवती, स्त्रिय समस्ता सकला जगत से विद्या समस्तास्तव देवी भेदा स्त्रिय समस्ता सकला जगत्सु। एहि जगत के जतेक स्त्री छथि से हम ही छी, तो बुझियौ भगवती छथि, प्रणाम करू। यदि भोग करे के कामना भऽ जायत तऽ जीवन नष्ट भऽ जायत। स्त्री जीवन के सवारि दै छै, सुधारि दै छै, और स्त्री विनाशो कऽ दै छै। दुष्प्रचार दुष्व्यवहार करबै तऽ जीवन नर्क भऽ जायत, नर्क भऽ जायत। क्षणिक सुख के कारण व्यक्ति जीवन के नर्क बना लै छै। अजामिल ओहि वेश्या के चक्कर में पड़ि गेलथि, ओकरे संगे रहऽ लगलथि। भुंजान प्रविदन खादन बालक स्नेह यंत्रित, 9टा बेटा भेलनि। लेकिन देखियौ महाराज, अजामिल बचपन में तो भजन केने रहे, पिताजी पंडित रहथिन, रोज मंदिर लऽ जाइ छलखिन बच्चे से, 10-15 वर्ष तक तो भजन केने रहथिन। ओ जवानी में आबि कऽ मोन गड़बड़ा गेलै, लेकिन 15 वर्ष तक तो भजन केलखिन रोज। ओहि भजन के प्रभाव से एक दिन गाम में महात्मा से भेलखिन। भजन के प्रभाव घूमै छै ने, पुण्य पाप घूमैत रहै छै, जेना दिन राति होइए ने, तहिना सुख और दुख घूमैत रहै छै। जेना धरती घूमि रहल छथिन, पता नहि चलैए, तहिना पुण्य पाप सुख दुख दिन राति घूमि रहल छै, घड़ी जकाँ धीरे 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 धीरे। महात्मा सब एलखिन गाममे, महात्मा सब द्वारे द्वारे जाइ छथिन। अजामिल के द्वार पर सेहो गेलखिन तऽ अजामिल तऽ बन गेल रहै कुकर्म करै लए। अजामिल के पत्नी बड स्वागत केलखिन, बहुत स्वागत। अजामिल के जे पत्नी छथिन से बड़ा स्वागत केलखिन। भरि राति महात्मा सब कीर्तन केलथि हुनका एहिठमा। क्या कीर्तन केलथि? ओ जखन भोजन करेलखिन तऽ भोजन ग्रहण करैत देरी पता चलि गेलनि पापक अन्न छियै। आब ई पापक जे अन्न खेलहुँ तऽ ई प्रायश्चित केना हैत? ककर अन्न खेबाक चाही तकरो विचार छै, कियाकि अन्न से मन बनै छै। चाणक्य नीति में हमसब 10वीं क्लास में पढ़ै छलियै। चाणक्य जी कहै छथिन, दीपो भक्षते ध्वांतम कज्जलम च प्रसूयते, यदन्नम भक्षते नित्यम जायते तादृशी प्रजा। दीप जरेलिए तऽ दीप जरेला पर अंधकार समाप्त भऽ गेलै, अंधकार को खा लेलकै, तैं ओकर टेमी से कारी निकलै छै। दीप की केलकै? अंधकार के खा गेलै, तैं ओकर टेमी में से अंधकार काजल निकलै छै, हाथ देबै कारी कऽ देत। दीपो भक्षते ध्वांतम कज्जलम च प्रसूयते, यदन्नम भक्षते नित्यम। जेहने अन्न खेबे रोज तेहने मन हैत, ओहने संतान हैत। ताहि दुआरे अन्न ककर खेबाक चाही, ककर नहि खेबाक चाही, एहि पर विचार छै, बहुत विचार छै। भरि राति कीर्तन केलखिन। भोरमे जखन जाय लगलथि, अजामिल कहलखिन, सरकार किछु मांगि लिअ हमरासँ। ओना दै नहि छियै महात्मा सबके, लेकिन पता नहि अहाँ सबके देख के मोन होइए किछु देबाक चाही। कहलखिन, आब तू की देबह? भरि राति हमसब जगलहुँ हँ, तोहर जे कनिया खोलि कऽ ओहि चक्करमे तऽ भरि राति अष्टजाम केलहुँ प्रायश्चित करैके लेल। नहि तैयो किछु मांगि लिअ। कहलखिन अजामिल, यदि अहाँके मन खुश है तऽ एकटा हमरा सबके दक्षिणा दिअ। अहाँके दसम पुत्र होइवला है, एहि दासीके कोखसँ दसमा पुत्र जन्म लेने वाला है। एहि बेटा के नाम अहाँ नारायण राखि देबै, और किछु नहि चाही। महात्मा के तऽ भगवान के नामे से प्रेम छै, केवल नाम से। कबीर बाबा कहै छथिन ने, भजो रे भैया राम गोविंद हरि, भजो रे भैया राम गोविंद। भजो रे भैया राम गोविंद हरि, भजो रे भैया राम गोविंद। राम गोविंद हरि, गाइए प्रेम से। भजो रे भैया राम गोविंद हरि, भजो रे भैया राम गोविंद हरि, भजो रे भैया राम गोविंद। भजो रे भैया राम गोविंद हरि, भजो रे भैया राम गा दे, गोविंद मुस्का दे। हरि। राधे। जप तप साधन नहीं कछ लागत, तप साधन नहीं कछु लागत, जप तप साधन नहीं कछु लागत। जप तप साधन नहीं कछु लागत। खर्चत नहीं गठरी। खर्चत नहीं गठरी। कहत कबीर समझ मन मूरख। कहत कबीर समझ मन मूरख। कहत कबीर राम नहीं जा मुख। कहत कबीर राम नहीं जा मुख। कामुख धूल भरी भजो रे भैया राम गोविंद। भजो रे भैया राम गोविंद हरि। भजो रे भैया राम गोविंद। भजो रे भैया राम गोविंद हरि। राम गोविंद राम गोविंद राम गोविंद राम गोविंद। जप तप साधन नहीं कछु लागत, खर्चत नहीं गठरी, 1 रुपया खर्च ने। राम राम राम। नहीं कोनो मेहनत, नहीं कोनो खर्च। गैर पढ़े में बड़ मेहनत। यदि केओ टेंडर दऽ दिया जे आधा घंटा गरियेबाक छौ, तऽ ओहि बीच में 20 बोतल लोग पानि पीते। लेकिन भगवान के नाम जप में कोनो मेहनत नहीं छै। राम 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 राम। कतेक हल्लुक छै राम। कोनो मेहनत नहीं। भगवान के नाम में खर्चा नहीं, आमदनी बहुत। कते आमदनी छै यौ? हाँ। आबी एकर नाम राखि देलखिन नारायण। नारायण नाम के महत्व छै। यदा नारायणायति जगाद चतुरक्षरम। जखने जीव के मुख से नारायण शब्द निकलै छनि, तत्क्षण पाप नष्ट भऽ जाइ छनि। हरिर हरति पापानि दुष्ट चित्तेर विस्मृतः अनिच्छयापि संस्पृष्टो दहते भी पावकः। जैसे अनजाने में अथवा जान करके भी अग्नि का स्पर्श होने पर अग्नि शरीर को जला देती है, ठीक उसी प्रकार भगवान का नाम समस्त पापों को नष्ट कर देता है। करेंट छै, तार बिजली, अहाँ जानि के छू लेबै तैयो करेंट मारत। कहीं अनजान में कखनो सटि गेल तैयो मारि देत। ओ ई नहि बुझत जे अहाँ व्यास जी छी, बड नीक लोक छी। नहि बुझत। व्यास जी के और उल्टा पटक देते अहाँके। अनेरो महाराज करेंट मारि दै छै। सलाइ खररियो तिल्ली उड़ि के पकि गेल, दागि देत। अग्नि के काज छै। भगवान के नाम सएह छियनि। गंगा में जे केओ जथिन स्नान करे ले, चाहे ओ केहनो हो, गंगा के प्रभाव छियै। गंगा नाम लेला से 100 जन्म के पाप नष्ट भऽ जाइ छै। गंगा गंगा गंगा। गंगा के स्मरण केला से, गंगा के ध्यान केला से, गंगा जल के पान केला से, गंगा के प्रणाम केला से, आ गंगा में स्नान केला से व्यक्ति मुक्त भऽ जाइ छै। भगवानो गंगा स्नान केलखिन। चले राम लक्ष्मण मुनि संगा, गए जहां जग पावनी गंगा। रामो गंगा स्नान केलखिन। भगवान जमुना जी में स्नान केलखिन। रोज स्नान करै छथिन। हम किया नहि स्नान करबै यौ? आ यदि स्नान करे के नहीं हुए सामर्थ्य या भाग्य से नहीं हुए, तो फल केना भेटतै? कहलखिन गामे पर रह के हाथ में गंगा जल ल लिया हाथ में, और गंगा नारायण के नाम लऽ के चरणामृत पी लिया, तऽ गंगा स्नाने के पुण्य अहाँके गाम पर भेट जायत रोज। तैं रोज गंगा जल पूजा करे से पहले 3 बेर पील जाइ छै। देखैत हेबै पंडित जी करबै छथि। ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः। हरेक व्यक्ति के पूजा में बैसे से पहले आसन जखन बैसलिए भगवती लगमे, भगवान लगमे, मंदिर में कतौ, पहले 3 बेर आचमन करबाक चाही। मने गंगा जल हाथ में 3 बेर लऽ के पीबाक चाही आ 4 बेर में हाथ धोली, तखन पूरा पूजा पाठ प्रारंभ कयल जाइ छै। ई नियम छै। आब तऽ महाराज बेटा के जन्म भेलै, नाम नारायण राखि देलखिन। कोनो भी काज तऽ नारायण एना, नारायण एना, नारायण। छोटका बेटा से बेसी प्रेम होइ छै लोकके, आ ताहिमे बुढ़ारी अवस्थामे धिया पुता भऽ जाउ तऽ आओर बेसी प्रेम होइ छै। 88 वर्षक उम्रमे धिया पुता भेलै। कते वर्षक उम्रमे? अजुका युग तऽ चलै नहि, पहिलुका युग रहै। 88 वर्ष के उम्र में भेलनि बच्चा। आब बच्चा जहन धीरे धीरे पैघ भेलै तऽ हरदम कोरे में लेने रहै छथि बच्चाके। बौआ नारायण खेलहुँ, नारायण सुतलहुँ, नारायण चलू नहाय लए, नारायण चलू खेलाय लए। एहि तरहे हुनका अनायास भगवानक नाम लिया गेलै। लै छथिन नाम बेटाके। तहीं अपना सब ओहिठमा ने लोग भगवानक नाम पर में बेटा के नाम रखै छलखिन ने, बेटी के नाम भगवती के नाम पर में। आइ तऽ टंकी मंकी चंकी चलि जाइ छै, जे भेल से राखि देलकै लोग, जएह मोन भेल सएह। नहि, जे मन भेल से। एक बेर एगोटे हमरा फोन केलथि जे कनि दिन ताकि दिअ हमर बौआके, नैत के दिन मूड़न के। हम कहलियै नाम की छियै से कहू। नानी फोन केने रहथि बच्चा के, कहले देखियौ 2टा नाम छै बौआ के, हम रखने छियै प्रिंस आ ओकर दादी माँ कहै छै गोपाल जी। हम कहलियै तहन गोपाल जी के नाम पर नहि, नहि गोपाल जी के नाम पर दिन नहि तकबै, हमर जे नाम देल छै प्रिंस ओहि नाम ओकर दिन तक दियौ। कहलियै ठीक छै, हमरा की लागल, गोपाल नाम के महत्व छै भाई, गोविंद राम के महत्व छै। अंतिम समय आबि गेलनि अजामिल के। जमराज के दूत 2टा अबै छथिन एकरा पकड़ै लए, 4टा एलखिन। बानसवर रहे एक नंबर बलंत, 4 गो दूत एलखिन पकड़ै लए। जा कि रस्सा कसलखिन कंठ में, अनायास ओकरा दूर में जो बेटा रहे बैसल, ककरो तो लोग चिकरते प्राण जाय काल में, बेटा नारायणे के पुकार केलखिन, 9टा बेटा के नहीं चिकरलकै। अंत काल में जो अभ्यास भ गेल रहे, बेटा नारायण रक्षा करू, बेटा किया हेतै, दूरे क्रीडन का सक्तम पुत्रम नारायण आह्वयम। बेटा नारायण तऽ नहि एलखिन, लेकिन भगवान अपन दूत के पठा देलखिन, दौड़ू अजामिल के रक्षा करी। आबि के महाराज मारि पीट के अजामिल के जे पकड़ैत जमदूत तकरा भगा देलखिन महाराज। सुखदेव जी महाराज कहथिन सांकेत्यम पारिहास्यम वा स्तोभमेलनमेव वा वैकुंठ नाम ग्रहणम अशेषागहरम विदु। भगवानक नाम एहन मंगलमय छै जे चाहे शराबी हो, मदारी हो, जुआरी हो, चोर हो, मातृपितृ हत्यारा हो, गौ हत्यारा हो, दुष्कर्मी हो, सर्वकर्मी हो, केहनो भी व्यक्ति हो, भगवान के नाम ओकरा पवित्र कऽ दै छथिन, पवित्र कऽ दै छथिन, पवित्र कऽ दै छथिन। भगवान के नाम यदि अहाँ संकेत कऽ के लेबै, राधे सीताराम ई काज करू, संकेत भेलै राधे, संकेत भेलै के नहि, लोक उपकार करेला। कहलखिन तैयो महाराज उतनी पुण्य जते महात्मा के होइ छै। पारिहास्यम उपहास, मजाक करै छै लोक, बाबाजी महात्मा से लोक बेसी मजाक केलक, चानन तिलक यदि करबै कुचिष्टा बेसी सुनऽ पड़ै छै, कोनो बात नहि, सुनी, खूब सुनी, सुनला से पाप नष्ट हैत, ओहिमे घबराय नहि, कष्ट नहि करी, क्रोध नहि करी। जतेक अपमान हैत जीवन भक्ति मार्ग में ओतेक भगवान के समीप पहुंच जाए। मीराबाई के कते अपमान भेलनि, ध्रुव जी के, प्रहलाद जी के, सुदामा जी के, पांडव के, द्रौपदी जी के, विभीषण जी के। भऽ सके आन नहीं, अपने घर में अपमान हुए कोनो बात नहीं, अपमान के बर्दाश्त करी, क्योंकि भगत के पहिलुक लक्षण है सहनशीलता। हम ही छोट बन जाए वहीं पैघ बनू, ऐसे धर्म बढ़त। तेसर नंबर देलखिन स्तोभम। स्तोभ मने भेलै जे कोनो कोनो बात पर में गीत गवे काल में, कोनो कविता लिखे काल में, दोहे लिखे काल में जे भगवानक नाम लोग जोड़ि दै छै। जेना कोनो गीत पुरेलहुँ आ गीत नहि पुरि रहल है तऽ हे रामा, अरे रे रामा जोड़ि देलहुँ। ओहिमे गीत नहि पुरि रहल है तऽ भगवानक नाम जोड़ि दियौ। कहलखिन तैयो महाराज परम पवित्र व्यक्ति भऽ जाइ छथि। अवहेलन, हेलन में बाबा अवहेलना जे लोक करै छथिन, कुचिष्टा अवहेलना, राम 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 राम, ओकर नाम नहि ले। छिया राम, सिया राम नहि कहलकै, की कहलकै? छिया राम। ओ तैयो ओतनी पुण्य होइ छै व्यक्ति, कियाकि भगवान ई बुझते नहि छथिन। भाई कुभाय अनक आलस, भाई कुभाय अनक आलस हो, राम जपत मंगल दिशि दस हो, नाम जपत मंगल दिशि दस हो। कहो कहाँ लगी नाम बढ़ाई, कहो कहाँ लगी नाम बड़ाई, राम सकरी नाम गुण गाई। राम न सकई नाम गुण गाई। कहो कहाँ लगी नाम बढ़ाई, राम न सकही नाम गुण गाई। राम जी से पैघ भगवानक नाम भऽ गेलै। हाँ, राम जी तो जरूर रावण के मारलखिन, लेकिन राम के नाम करोड़ों रावण के दिन राति मारित रही छै। रावण मने की अभिमान, रावण मने अहंकार। हमर अहाँके जे हृदय में जे अहंकार जे जन्म लैत रही बारंबार, ओकरा के मारै छै? भगवान के नाम है ना, भगवान के नाम मारै छै। हिरण कश्यप मने की लोभ। हमर अहाँके हृदय में जे लोभ है ओकरा के मारै छै? भगवान के नाम मारै छै। दिन राति मारि रहल छै। राम जी के नाम पाथर पर लिख देलखिन हनुमान जी, पाथर तैर गेलै पानि में। राम नाम लिख दिया शिला पर, नल और नील जाति के बानर, तू तैयार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा। न गंगा न गया सेतु, न पुष्करम न प्रयागकम, जिह्वाग्रे वर्तते यस्य हरिरित्यक्षरद्वयम। जतेक पुण्य अहाँके भगवान के नाम से प्राप्त हैत, एक बेर हरि कहियो, हरि, एकर कते पुण्य छै पता है? कहलखिन करोड़ों बेर गंगा स्नान में नहीं भेटत। गया, रामेश्वरम, काशी, पुष्कर, करोड़ों बेर यात्रा करब तखन जते पुण्य प्राप्त हैत, ओ पुण्य एक बेर हरि कहला से प्राप्त हैत। एक बेर ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो ह्यधर्म अधीतास्तेनोक्तम हरिरित्यक्षरद्वयम। जे व्यक्ति हरि नाम को उच्चारण करै छथि, ओ ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, ई चारू वेद के जे अध्ययन करे के जे पुण्य छै से एक बेर में प्राप्त होइ छै। वाजपेय सहस्राणी, अश्वमेध सहस्राणी, वाजपेय शतानी च। अश्वमेध यज्ञ हजारों बेर, वाजपेय यज्ञ 100 बेर, और जकरा जी से हरि राम कृष्ण नारायण प्रकट भऽ गेलै, ओकरा महाराज ओहिसँ बेसी पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। ओतबी नहि, न देश काल नियम, पूजा करे के लेल, स्नान करे के लेल, दतमनि करे के लेल, शौच जाय के लेल नियम छै। नियम दतमैनो करबै तकरो नियम छै, बाथरूम जेबै ओकरो नियम छै, स्नान करबै ओकरो नियम छै, पूजा करे लए बैसब ओकरो नियम छै, भोजन करे लए बैसब ओकरो नियम छै, सुतबै ओकरो नियम छै, लेकिन भगवानक नाम के कोनो नियम नहि। कहुना के ललू सुतल, बैसल, उठल, जागल, नहेने छी तैयो, नहि नहेने छी तैयो, सबके पवित्र कऽ दै छै भगवान के नाम लेला मात्र से। कृष्णेति मंगलम नाम यस्य वाचि प्रवर्तते। एक बेर जे कृष्ण नाम के उच्चारण करै छै तऽ महापातक, करोड़ों महापातक भस्म भऽ जाइ छै। ताहि दुआरे पद्म पुराण के श्लोक छियै, पद्म पुराण के अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षम सबाह्याभ्यंतर शुचि। ई पद्म पुराण के श्लोक छियै महाराज। पवित्र छी चाहे अपवित्र छी, चाहे कोनो अवस्था में छी, जे पुंडरीकाक्ष कमल नयन भगवान विष्णु नारायण राम कृष्ण के नाम लै छथि, भीतर बाहर से पवित्र भऽ जाइ छथि। सबाह्य आभ्यंतर मने भीतर, सबाह्य आभ्यंतर शुचि मने पवित्र हो जाते हैं। लेकिन ई काज भारी लगै छै लोक के। दीप लेसे ले कहत एक सै लेस देत, अगरबत्ती कहत यो मोटा लेस देत, फूल कहियो तोड़ि कऽ 32 टा फूल गाछ में से चोरा के सुरेड़ के आनि देत, गाछे उखाड़ि के आनि देत। दंड प्रणाम कहियो दै लए, एतऽ से दंड प्रणाम दैत कपिलेश्वर तक चलि जायत, कुशेश्वर तक चलि जायत। एहिमे कोनो दिक्कत नहि छै, कोनो गलत नहि छियै, लेकिन भगवान के नाम के प्रति व्यक्ति के श्रद्धा नहि अछि लोक के, कियाकि बड पुण्य छै ने। तै ने संत मुनि महात्मा सब जाके देखियो वृंदावन अयोध्या में गिरी गहवर कंदरा में बैस के भरि दिन सीताराम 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 सीताराम, किछु नहि, केवल भगवानक नाम, नाम जप, नाम जप। कियाकि जे पुण्य अहाँके संसार में नहीं हैत, ओहिसँ लाखों करोड़ों गुना बेसी पुण्य एक माला के जप केला से प्राप्त होइ छै। एक माला में 108 दाना भेल, 108 बेर भगवानक नाम अहाँ बुझै छियै, लेकिन अहाँके मोने नहि हैत, कियाकि बड पुण्य छै। जाहिमे बेसी पुण्य छै से अहाँके मोन केना हैत भाई? एतऽ तऽ पटपटाइके आदत भऽ गेल छै, एतऽ तऽ छिछियाइके अंगनाइके आदत छै लोकके। घरे घरे अंगने अंगने लोग खूब घुमत, खूब गपो कऽ लेत, कहत कि हमरा कोन मतलब है, जे करै छै करै छै, चर्चा सभक कऽ लेत। बुझलियै गप एना एना भेलै अंगनामे, सबटा गप केलाके बाद कहत छोड़ू हटाउ, चर्चा नहि करू, पाप करू। सब चर्चा केलाके बाद अंतमे लोक कहै छै छोड़ू हमरा कोन मतलब है, जे करे जे जेहन करे से पैद, हम चर्चा करब तऽ पापे हैत। ई एक घंटा से केलिए अहाँ की, वाह रे वाह रे। होइ छै ने, हमरो सब तऽ सुनाइए जाइ छै ने भाई, हमहूँ सब तऽ घरे घरे जाइ छी, आओर तऽ किछु काज रहै नहि छै, करबै की, कानमे तऽ बात आबि जाइ छै कतहु ने कतहु। एहिसँ की फायदा? भगवान भोला बाबा कहै छथिन पार्वती मैया से, ईशोहम सर्व जगताम नामना विष्णुर्हि जापकः सत्यम सत्यम वदामेव हरिर्नान्यागतिर्नृणाम। भोला बाबा कहै छथिन संपूर्ण जगत का मालिक छी, स्वामी छी संपूर्ण जगत के। ईशो हम सर्व जगताम, ईश मने मालिक, ईश्वर, लेकिन नामना विष्णु और ही जाप के हम भगवान के नाम जप करै छी हम। भोला बाबा कहै छथिन, भोला बाबा दिन राति भगवान के नाम जप करै छथिन, दिन राति। हमरा अहाँके तऽ कखनो छुट्टी भेल, लेकिन रामचरित मानस में देखियौ आन केओ कहत ओ गलतो भऽ सकैए, लेकिन यदि अंगना वाली बात कहि देत अपना पति के विषय में तो गलत नहीं भऽ सकै। पत्नी के तऽ नस नस बुझल रहै छै की। पार्वती मैया कहै छथिन भोला बाबा के विषय में, तुम पुण्य राम राम दिन राति, तुम पुण्य राम राम दिन राति, पुण्य राम राम दिन राति, पुण्य राम राम दिन राति, सादर जपहि अनंग अराति, सादर जपहि अनंग अराति, सादर जपहि अनंग अराति, सादर जपहि अनंग अराति, तुम पुण्य राम राम दिन राति, तुम पुण्य राम राम दिन राति, उमा कहो मैं अनुभव अपना, उमा कहूँ मैं अनुभव अपना, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना, हरि भजन जगत सब सपना, सत हरि भजन जगत सब सपना। हरि भजन जगत सब सपना। भोला बाबा कहै छथिन, भोला बाबा पार्वती मैया से कहै छथिन, उमा कहो मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। जगत सपना छी, भगवान का नाम सर्वश्रेष्ठ छथिन। पार्वती मैया कहै छथिन जे अहाँ दिन राति हरदम नामे जप करैत रहै छी, सीताराम सीताराम सीताराम। जहाँ कि भगवान के जन्म हेतनि, बियाह हेतनि, अहाँ दौड़ जाइ छी भगवान के दर्शन करै लए। अखनो अहाँ गोकुल चलि जाउ, गोकुल, गोकुल में यशोदा मैया के अंगना अखनो छै, और ओहि अंगना में जे प्रवेश करबै तऽ सबसे पहिले भोला बाबा के बैसल देखबै ने। भगवान के दर्शन करे ले 3 दिन तक बैसल रहि गेलखिन। आ यशोदा मैया कहलखिन, "ए बाबाजी, आके हम अपन बेटा नहीं देबै। ई मुंडमाल पहिरने बाबाजी, साँप छै, खप्पड़ छै, कहीं हमर बच्चा के टोना तोना कऽ देता।" यशोदा मैया कहलखिन, हम देबै नहीं। भोला बाबा कहलखिन, हम हिलब नहीं जाबे देखबै नहीं। 3 दिन तक आशा में रहलखिन। तैं महादेव के नाम छनि आशेश्वर महादेव। बोली प्रेम से आशेश्वर महादेव की जय। जय हो। अंत में भोला बाबा कहने लगलखिन, एते दूर से एलहुं ठाकुर जी के दर्शन, भगवाने लीला केलखिन। ततेक कानऽ लगलखिन, चुपे नहि होइ छथिन, ततेक कनलखिन हो। यशोदा मैया के भेलनि, लगैयो बुढ़वा जादू कऽ देलकै। जे भक्ता जादू केलकै वएह भक्ता छोड़ेतै। कहलखिन, यदि अहाँ हमर बच्चा के जात कननाइ बंद करा देब तखन हम देखऽ देब। भगवान तुरंते कननाइ बंद, धान कोरा में देलखिन, भोला बाबा खेलेलथि, वापस एलथि। हरेक लीला में भगवान के जाइ छथिन दर्शन करै लए, भोला बाबा जाइ छथिन। अब पार्वती मैया कहै छथिन, हे भोला बाबा, अपना स्वामी से जे हम प्रत्येक दिन विष्णु सहस्रनाम के पाठ करै छी। महाभारत में भीष्म पितामह के द्वारा कथित विष्णु सहस्रनाम के पाठ बड़ा अलौकिक पाठ छै। केहनो बीमारी हो, केहनो, अहाँ ट्राई कऽ के देखबै विष्णु सहस्रनाम। यदि अहाँके असाध्य बीमारी दूर नहि भऽ रहल है और अहाँ विष्णु सहस्रनाम के पाठ चालू कऽ दियौ, केवल 5 दिन में अहाँके रिजल्ट भेटत। 5 दिन। हमरा तऽ 3 दिन में भेट गेला, हम 5 दिन का बात कहै छी। केहनो असाध्य हो, 5 दिन में अहाँके रोग ठीक भऽ जायत। विष्णु सहस्रनाम के पाठ यदि श्रद्धा से। लेकिन पार्वती मैया कहलखिन, भोला बाबा, हम तऽ अहाँके धर्म पत्नी छी, स्त्री के तऽ बड़ काज करऽ पड़ै छै। यदि कहियो छुट्टी नहि हुए, पाठ छूटि जेतै तऽ तहन तऽ पाप लागत, की करबाक चाही? भोला बाबा कहलखिन, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम बरानने। हे पार्वती जी, अगर जहि दिन अहाँके नहि हुए, ई नहि छोड़ि नहि देबै। आब ई शॉर्टकट के अपनबै छै बेसी लोग। बड़का उपाय जे कहबै अहाँ तऽ ओकरा छोड़ि देत लोग, शॉर्टकट कहबै पकड़ि लेत। भोला बाबा कहै छथिन, अगर एहन परिस्थिति भऽ जाय जे अहाँके छुट्टी नहि हुए तऽ केवल एक बेर राम रमा कहि देबै। हाँ, रमा राम, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, ई केवल श्लोक पाठ कयलासँ सहस्र नाम तत्तुल्यम, विष्णु सहस्र नाम के पुण्य एक बेर सीताराम कहलासँ प्राप्त भऽ जायत। कए बेर कहलासँ? एते पुण्य छै महाराज। पत्नी के तऽ बात मानऽ पड़ै छै लोकके ने, पत्नी के फरमाइश तऽ पड़ै छै लोकके ने, कि नहि करऽ पड़ै छै? आ एकटा पोस्ट रहै महाराज जी फेसबुक पर मे, कहलकै त्रेता में रहे बाली, के रहे के बाली? सुग्रीव के भाई, अंगद के बाबू, अंगद के बाबू बाली। तऽ बाली लग में जे जाए तकरा आधा बॉल ओकरा में चलि जाए। आ कलयुग में भऽ गेलै घर बाली। सामने में जाइत रही सबटा, ओ तऽ अधे बॉल लै छलै। बाली रहे हो वहां का बाल अधगाली। कलयुग में भेलै घर वाली, सबटा सामर्थ्य। आइए फेसबुक पर क्यों देने रहे हंसी में मजाक में। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगवानक नाम के कारण अजामिल के बचा लेलखिन भगवान के दूत सब। अजामिल प्रतिज्ञा करी छथि, आब हम पाप नहीं करब, आब सदैव धर्म करब। देखियो भगवान के नाम जरूर अहाँके उद्धार करते, लेकिन एकर तात्पर्य ई नहीं जे एतेक कर्म केलाके बाद नामो लैत रही आ फेर करितो रही। यदि नाम लेबऽ लगलहुँ तऽ आब ओ कर्म नहीं करब, मंदिर जाय लगलहुँ तो पाप नहीं करब। ई व्यक्ति के निश्चय करबाक चाही, तखन दोबारा पाप व्यक्ति के नहीं छै। अजामिल हरिद्वार जाके भजन केलथि, विमान एलनि, बैस के चलि गेला। लेकिन यमराज के दूत के बड कष्ट भेलनि, कियाकि बड मारलखिन भगवानक दूत से। ओ जाके यमराज लगमे सरेंडर कऽ कहलखिन, आब हम अहाँके काज नहि करब, कियाकि अहाँके जे बात मानि के गेल रही से हमरा बड मारलक। यमराज कहलखिन, के मारलक? एना एना भगवान के भक्त सब आबि के। यमराज बुझि गेलखिन। यमराज कहै छथिन, हे यमदूत, आइ से नियम बना लिअ, जे भगवानक नाम लेता, जे भगवान के कीर्तन करते, जे भगवान के पूजा ध्यान स्मरण करते, भोग लगेते, संत सेवा करते, एकादशी व्रत करते, शिवरात्रि व्रत करते, त्रिपुंड उर्दपुंड चंदन तिलक करे वाला, शिव नाम, हरि नाम, राम नाम, कृष्ण नाम, जे कोनो सनातन धर्म के जे नियम छै, जीवान चेतश्च न स्मरति तच्चरणारविंदम, जे भगवान लग मस्तक झुकाबैत, भगवान के नाम जप करैत, हृदय में भक्ति धारण करैत, एहन व्यक्ति लग में भूलो चूक से नहीं जाए। आ जे नहीं करत तकरा पकड़ के आनू। जे सब नहीं करे तकरा सबके पकड़ पकड़ के आनू। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तैं भगवान के जे कीर्तन छै ओ जगत के पवित्र करै छै। हरि राम राम। थोड़ा बढ़ा दी भैया। मेरे बाके बिहारी, मेरे बाके बिहारी नंदलाल मोहना, तो पे बारी बार जाऊं मेरे श्याम सोहना, तो पे बारी बार जाऊं मेरे श्याम सोहना। मेरे बाके बिहारी, मेरे बाके बिहारी नंदलाल मोहना, मेरे बाके बिहारी नंदलाल मोहना, तो पे बारी रे श्याम सोहना। राधे। दर्शन पाऊं हर बार मोहना, तू पे बार बार जाऊं मेरे श्याम सोहना, तू पे बार बार जाऊं मेरे श्याम सोहना। मेरे बाके बिहारी नंदलाल मोहना, मेरे बाके बिहारी नंदलाल मोहना, तू पे बार बार जाऊं मेरे श्याम सोहना, तू पे बार बार जाऊं मेरे श्याम सोहना। बोल श्री बाके बिहारी लाल की, श्री रामचंद्र भगवान की। सब लोग भाव से ताली करते हुए। वृंदावन ब्रज की रजधानी, जहाँ बसे ठाकुर ठकुरानी। वृंदावन ब्रज की रजधानी, जहाँ बसे ठाकुर ठकुरानी, जहाँ बसे ठाकुर ठकुरानी। तेरा दर्शन पाऊं वृंदावन पाऊं निज वास मोहना, वृंदावन पाऊं निज वास मोहना, तू पे बार बार जाऊं मेरे श्याम सोहना, तू पे बार बार जाऊं मेरे श्याम सोहना। मेरे बाके बिहारी नंदलाल मोहना, मेरे बाके बिहारी नंदलाल मोहना, तो पे बार बार जाऊं मेरे श्याम सोहना, तो पे बार बार जाऊं मेरे श्याम सोहना। बोल श्री बाके बिहारी लाल की जय हो। कुंज बिहारी श्री हरिदासी, कर दो श्याम जरासी। कुंज बिहारी हरि बार जाऊं मेरे श्याम सोहना, मेरे बाके बिहारी नंदलाल मोहना, मेरे बाके बिहारी नंदलाल मोहना, तुम्हें बार बार जाऊं मेरे श्याम सोहना, तुम्हें बार बार जाऊं मेरे श्याम सोहना, तुम्हें बार बार जाऊं मेरे, बार बार जाऊं मेरे, बार बार जाऊं मेरे श्याम सोहना। भोले प्रिंस वृंदावन बिहारी लाल की जय। तस्मात् संकीर्तनम विष्णोर जगन मंगल मनहसा। सुखदेव जी कहै छथिन, हे परीक्षित, बड़का बड़का पाप के नष्ट करे के, समूल विनाश करे के प्रायश्चित केवल भगवान के लीला गुण नाम और कीर्तन। जे कीर्तन करै छथि समस्त पाप नष्ट कऽ लै छथि। एहि तरह अजामिल के उपाख्यान कहलखिन है। आगू दक्ष सावर्णी के वंश के चरित्र, जे वंश में आगू आबि के देवता दानव मानव पशु पक्षी समस्त जीव के निर्माण भेले हैं, समग्र सृष्टि भेले। कश्यप जी महाराज के जे वंश छनि हुनकर बड़ा विस्तार से वर्णन, धनु वंश के बड़ा वर्णन। त्वष्टा ऋषि के एकटा बेटा जिनकर नाम विश्वरूप छियनि, विश्वरूप जी महाराज के कथा। देवराज इंद्र के गुरु पद पर में एक बार आसीन भेल रहथिन। बृहस्पति के जखन अपमान केलखिन देवराज इंद्र अभिमान में आबि कऽ, अभिमानी व्यक्ति गुरुओं के अपमान करै छथिन। गुरु अलक्षित भऽ गेलखिन, विश्वरूप के गुरु बनायल गेलनि। विश्वरूप के नारायण कवच के ज्ञान, नारायण कवच देलखिन देवराज इंद्र के। लेकिन इंद्र एक दिन देखलखिन विश्वरूप के धोखा से चोरा के धोखा दैत राक्षस के लेल सेहो यज्ञ करैत। देवता के तऽ यज्ञ करिते छथिन, राक्षसो के यज्ञ कऽ दै छथिन। देवराज इंद्र के क्रोध हलनि, इंद्र वज्र चला के विश्वरूप के वध कऽ देलखिन। इंद्र के ब्रह्महत्या के दोष लगलनि। त्वष्टा ऋषि कुपित भऽ गेलखिन। क्रोध में आबि कऽ यज्ञ कऽ के इंद्र के मारै के लेल, परास्त करे के लेल वृत्रासुर नामक राक्षस के प्राकट्य भेलै। वृत्रासुर बड़ा भयानक रहे महाराज। ब्रह्मा जी से वरदान प्राप्त कऽ के त्रिलोकी प्रशासन भऽ गेलै ओकर। इंद्र बने बने घूमऽ लगला। ब्रह्मा जी कहलखिन आबो तऽ कम से कम बुझियो जे गुरु के अपमान नहि करी, गुरु बिना उधार ने गुरु के अपमान केलहुँ हँ। की अपमान केलखिन? तऽ प्रणाम नहि केलखिन। गुरु जे अबैत रहथिन, रोज अबै छलखिन सभा में, इंद्र के भेलनि मंत्री छिया, हमर गुरु नहि छिया। बृहस्पति मंत्री सेहो छथिन मंत्रिमंडल में। एकर मतलब गुरु मंत्री भऽ गेला तऽ गुरु के गुरु कहाँ आदर नहि करबनि? गुरु गुरु होइ छथिन भाई। बृहस्पति के अपमान भेल रहनि तऽ अपमानित भऽ गेल रहथिन। इंद्र कहलखिन एहि बेर जखन जान बचि जायत तऽ खूब सम्मान करबै, आब तऽ बचाउ। तऽ ब्रह्मा जी भगवान दुनू गोटे दधीची बाबा लगमे पठेलखिन। महर्षि दधीची, दधीची ऋषि अपन शरीर के हड्डी देलखिन, हड्डी से वज्र बनले और वृत्रासुर पर आक्रमण केलथि। बड़ा भयंकर संग्राम भेलनि दुनू गोटे में। लेकिन ओ संग्राम भूमि में अचानक वृत्रासुर के बुद्धि बदलि गेलै। की बुद्धि बदलि गेलै? जखन इंद्र वज्र उठेलखिन मारै के लेल वृत्रासुर के, ओहि वज्र में भगवान के दर्शन भऽ गेलै। महात्मा के अंग अंग में, भगत के तऽ अंग अंग में भगवान छथिन। दधीची बाबा के हड्डी तकर वज्र, आ दधीची बाबा केहन पुण्यात्मा जे हड्डी दऽ देलखिन, तऽ रुइया नहि दऽ सकै व्यक्ति, हड्डी देल हेतै। लेकिन समाज के कल्याण के लेल हड्डी प्रदान केलखिन, तऽ ओहि हड्डी में भगवान, भगवान के देख के वृत्रासुर भगवान के स्तुति करे लगलखिन रणभूमि में। इंद्र के आश्चर्य लगलनि जे लोक के घर में भगवान स्मरण नहि होइ छथिन, एतेक सुख रहै छै तैयो भगवानक याद लोकके नहि अबै छै। भगवानक याद कखनो कखनो जखन मरैत रहब, विपैत हैत, कुहरैत रहब, तखन भगवान भगवान के स्मरण व्यक्ति कखन होइ छै? गरुड़ पुराण में देलखिन 4टा जगह एहन छै जतऽ मन पवित्र भऽ जाइ छै, कियाकि भगवान के याद लोक के भऽ जाइ छै। गर्भे व्याधो श्मशाने च पुराणे या मतिर्भवेत् साधि स्थिरताम याति कोन मुच्येत बंधनात्। जखन जीव माँ के कोख में रहै छथि, उल्टा लटकल, मूड़ी नीचा पैर ऊपर, माय के पेट में रस्सी से बान्हल, नाड़ी से, मुंह लग में मल मूत्र थैली रहै छै। हमरा के जे पेट में जे मल और मूत्र के जे थैली है से बच्चा के मुंह लग में रहै छै। देह पर कते दुर्गंध रहै छै बच्चा के जखन निकलै छै, तऽ बच्चा के जन्म भेलै, ओकरा केओ कहो जे कनि एकरा चुमा लियौ तऽ लेल हेतै? कियाकि पूरा शरीर में दुर्गंध रहै छै। जतेक रंग बिरंग के भोजन खेलिए, चहटगर मिठगर खटगर पिज्जा बर्गर गोलगप्पा, सबटा तऽ बच्चे के देह पर लगै छै, बच्चा के बड़ा कष्ट होइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। उमरे एकटा बर्तन राखू ने, उमरे उमरे सबटा समेट के राखू। प्रसाद सबके देख के हेतै कथा के मोन यदि चलि जेतै तऽ बताशा पर मे कहू तहन की हेतै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ बच्चा उल्टा लटकल रहै छै तऽ माँ के कोख में व्यक्ति के भगवान के याद अबै छै। शरीर में जखन कतौ कोनो अंग में रोग भऽ जाइ छै, ठीक नहि होइत रहै छै, तखन भगवान के स्मरण अबै छै। श्मशान जाइ छै तऽ व्यक्ति के जरबै लए, केओ मरि जाइ छै, ओहि कला में सेहो भगवान बड्ड मोन पड़ै छै, राम नाम सत्य। आ जखन व्यक्ति कथा सुनै लए जाइ छै तखनो मोन बड़ा हुलसगर रहै छै। जय जय श्री राधे वृंदावन बिहारी लाल जय हो। एहि काल में खूब भगवान याद रहै छथिन। एतै से विदा हो प्रसाद लऽ कऽ तऽ फेर ओहिना कोई बस फेर ओहिना रमझौआ। जाबे कथा सुनब ताबे तऽ मोन ठीक है, कीर्तन करब मोन ठीक है, उतरब सब झाड़ि देबै। एते रास्ता में नहीं, गाम पर नहीं, घर में नहीं। लेकिन देखियो धन्य छथि ओ राक्षस जिनका रणभूमि में भगवान के याद आबि गेलै। रणभूमि में भगवान के याद एलै ने, 4 टा श्लोक में भगवान के स्मरण केलखिन। इंद्र के कहलखिन 5 मिनट दिया हमरा। इंद्र कहलखिन 5 मिनट लऽ की करबै? तऽ कनि भगवान के कनि रति वंदन कऽ लै छी, कनि भगवान के ध्यान कऽ लै छी, बस 5 मिनट दिया हमरा, बूझल है हमर मौत है निश्चित है। हे इंद्र, अहाँके हाथ में जे बज रहे ने, ई दधीची बाबा के देख हड्डी छियै। अहाँके संग संत और भगवंत दुनू छथि, जिनका संगे गुरु और भगवान छथिन ओकरा केओ किछु नहि बिगाड़ि सकैया। तैं इंद्र आए हमर मृत्यु निश्चित है, तैं कनि 5 मिनट दिया। भगवान के याद केलखिन। अहम हरे तब पादैक मूल दासानुदासो भवितास्मि भूयः मनस्मरेता सुपतेर्गुणांस्ते गृणीत वाक कर्म करो तुकायः। भगवान देखलखिन जे राक्षस राज वृत्रासुर हमर याद कऽ रहल छथि। भगवान तऽ भावक भूखल छथिन। भगवान तत्क्षण प्रकट भऽ गेलखिन। मांगू वृत्रासुर की लेब? सरकार अहाँ केना प्रसन्न भऽ गेलियै हमरा पर में? भगवान कहलखिन सुख में व्यक्ति हमर नाम नहीं लैए, दुखो में जल्दी नाम नहीं लेल होइ छै। एतऽ तऽ युद्ध भऽ रहल छै, युद्ध भूमि में तऽ लोक के मार काट के अलावा कोनो याद नहीं रहै छै, लेकिन रणभूमि में रहि कऽ अहाँ हमर नाम लऽ रहल छी, तैं हम अहाँ पर बड़ प्रसन्न छी, मांगू की लेब? राक्षस कहलखिन यदि अहाँ हमरा पर बड़ प्रसन्न छी, एकटा वरदान दिअ जे चाहे भय कोनो जोनी में जाके जन्म हुए हमर, कर्म बस जेहि जोन राम पद अनुराग, अहाँके नाम नहीं बिसरी, अहाँके पूजा नहीं बिसरी, अहाँके स्मरण, अहाँके ध्यान, अहाँके कीर्तन नहीं बिसरी। और एकटा और महाराज, अहाँके जे भक्त छथि, संत छथि, तिनकर चरण के दास बनि के जन्म लिअ, मालिक बनि के जन्म नहीं ली। वैष्णवता, वैष्णव मार्ग में यह तो श्रेष्ठता छै महाराज। वैष्णव में क्यों मालिक नहीं छै, वैष्णव में क्यों पैघ नहीं छै, वैष्णव में अहंकार नहीं भऽ सकैए, हम बड पैघ छी के नामे में लागि जाइ छै दास। सामान्य व्यक्ति के चौधरी, ठाकुर, मिसर, झा, फला, ई ओ, त्रिवेदी, चतुर्वेदी, तिवारी जी, दुबे जी लगै छै ने। लेकिन वैष्णव मार्ग में वैष्णव दीक्षा भेला